मिथिलावासी, हम फेरसँ एगो रोडके वीडियो लऽ कऽ आबि गेल छी अहाँ सबके बीचमे। ई रोड कहीं बाहरके नहि छै, अपना राजनगरके रोड छै, जे थाना मोड़के रोड छै। अहाँ सब सुनैत हेबै जे कानून अन्धा होइ छै, लेकिन आइ अहाँ वीडियोके माध्यमसँ जरूर देख लेबै कि कानून हकीकतमे अन्धा होइ छै, आँखिसँ नहि देखै, कानसँ सुनै छै। एहि रोडसँ राजनगरके बड़ा बड़ा पदाधिकारी सब गुजरै छै। प्रखंड विकास पदाधिकारी, अंचल अधिकारी, राजनगरके थाना प्रभारी सब एहि रोडसँ गुजरै छै, लेकिन किनको एहि रोड पर ध्यान नहि छै। अहाँ देख सकल छियै कि रोड कोन स्थितिमे छै। धूल मिट्टी आओर गिट्टीसँ रोड भरल छै, लेकिन रोड पर किनको ध्यान नहि छै। एतऽके जनताके की परेशानी होइ छै जे जनते बुझै छै। की बुझलियै? हम फेरसँ राजनगर विधायक भाई सुजीत पासवान जी से आग्रह करब कि भैया जी, एहि रोड पर कनि ध्यान दियौ आओर जनताके परेशानीके हटा दियौ। अहाँ देख सकल छी कि एतऽके 100 मीटरके दूरी पर थाना आओर ब्लॉक दुनू छै, लेकिन किनको एहि सड़क पर ध्यान नहि छै। ई रोड पर चलैवला लोकके की परेशानी होइ छै जो लोगे बुझै छै। बड़ा बड़ा FCI गोदामके ट्रक चलै छै, लेकिन कोइ ध्यान नहि दै छै।